चट मंगनी पट बिया तै जिंदगी होइ छै तबाह। चट मंगनी पट बिया तै जिंदगी होइ छै तबाह। सोच विचार का आगा बढ़ो, सोच विचार का आगा बढ़ो, नहीं तो भऽ जायत समय रोगा। मंगनी पट बिया तै जिंदगी होइ छै तबाह। मंगनी पट बिया तै जिंदगी होइ छै तबाह। नमस्कार, कार्यक्रम चटमंगनी पटबिया में अपने के स्वागत अछि। दर्शक लोकनि, हमरा सबके ई कार्यक्रम के कथा वस्तु काल्पनिक अछि। जब किनको दैनिक जीवन संगे मेल खाए तो एकटा संयोग मात्र हैत। दर्शक लोकनि, हमरा सबके ई कार्यक्रम के उद्देश्य एकटा मनोरंजन मात्र अछि, तें एकरा अन्यथा रूप में अपने सब नहीं लेबै। आइ के कार्यक्रम में हम सब अपने सबके देखायब जे 21 शताब्दी में सेहो केना लोक बेटा बेटी में भेदभाव करै छै। सब गोटे जानै छी जे बेटी ई संसार के रचयिता छै। बेटी नहीं रहे तो ई संसार के सृष्टि नहीं भऽ सकैए। वएह बेटी केकरो माय बनै छै, केकरो बहिन बनै छै, केकरो घरवाली बनै छै, केकरो दाइ बनै छै। ई संसार के चला रहल छै बेटी। तब फेर कैला बेटा बेटी में भेदभाव? इएह चीजके समेट कऽ हमसब अपने सबके बीचमे परसऽ जा रहल छी। अपने सबके अवश्य नीक लागत। बेस तऽ अपने सब देखी कार्यक्रम चटमंगनी पटबिया। चल पकड़ निकल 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 तो। 3 दिन के भेलो 300 रुपये अगर पकड़ दो नहीं चाहे आदमी सब निकल बाहर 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 मार दो जो बाहर निकल। अरे निकल, चल, निकल, बाहर निकल। अरे चल। चल, बाहर बाहर पकड़। जो, अरे जा, ये नहीं है, जा। ये, ये। निकल बाहर। सब पागल सब हमारे दिमाग में सेट जाता है। ए चल काम कर लो जो काम से नहीं करता करता। कैला कोने छै? 300 रुपया धो के निकाल देलक आ बौआ लागी खानो नहीं देलक। तो वही लग कौन ते एनिया चुप नहीं कान, हम छित्ते छित्ते हो नहीं कानू। अब जानबे करी छी भगवान हम तो परीक्षा ले तब की करबी नहीं कान। बौआ के तू धर दा, हम अपने जाय छी। बौआ ले हमरा बहुत खराब। धर दे बौआ के, बौआ सबके देख हम अबै छी। आँय ये बहन होने का तो गलनिया नहीं है ना। देखो ने सांप कीड़ा सब दिया ये नहीं देखे तो सब लो ना। या चल बैठ। आई बाबा, आई बाबा, नहीं बा, नहीं बा। दहुता एगो आई बहन क्या लो खाता खा, अहू खाओ खाओ लो खा, इके धालू खाओ। कथी मम्मी अभी? मम्मी मम्मी अभी है। खा लो खा लो खाओ, निकालो खाओ ना। चुप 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 चुप, निकाल निकाल, खो खो खो। नहीं चुप चुप नहीं करना अभी मम्मी। आई पाओ आई पाओ ना, आई पाओ अभी मम्मी। सब आबि कऽ बैठ गेल। क्या मारे हल्ला करे त धिया पुता सबके बुझाइ ई पढ़ल लिखल नहि हेतै नीक से। ओहे बात है की ए, ए, के सब छै तू सब हैं कैला ये हल्ला करै छै कता घर हो कैला ये हल्ला करै छै तू सब एहिठाम से भगले गेल तू सब एते को हल्ला कर की बच्चा सबके पढ़ाई में डिस्टर्ब हो चुप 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 ओतऽ से आबि कऽ ई सब बैठ गेल है ए कहै छियै तऽ तू सब नहि सुनै छै चुप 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 चुपचाप बैठाम से जो एहिठाम हल्ला उल्ला नहि कर चुप चुप हे चुप नहीं बौआ हे गोर लगे छी हमरे बच्चा सब है अहीं के बच्चा सब है चुप चुप ना तऽ कैला ये हल्ला करै छियै हल्ला गुल्ला देखियौ तऽ कते बच्चा सब करे है कतऽ घर है कथी कहू कतऽ घर दुआरे घर से बेघर छी घर दुआर नहीं है चार चार गो बच्चा हव तै लागि रहै छी घर में कोई ना है है सब है तऽ घर में रहल चाही अहाँके ने घर से निकालि देले हव घर से निकालि देने हवा हाँ केना निकालि देलक अहाँके चार गो बेटी है तैला बेटा नहि हेतै ला हाँ बेटा नहीं भेल तै लागी घर से निकालि देलक हमर साउस हमर घर वाला अच्छा ठीक है अहाँ झूठ तऽ नहि ने बजै छियै नहीं बौआ हम झूठ कैला बाजब ई चार चार गो बच्चा लगे हम ई उम्र में हम कथी घूमब हम अपन चारू बच्चा के क्रिया खा के कहै छी हम झूठ नहीं बजै छी ई बात तऽ ठीक नहि भेलै उहे बात तऽ कहलियै एकरा कहियो चल जा प्रशासन में ठीक है अहाँ हमरा और संगे चलू बुझली पुलिस लग जाकर निवेदन दियौ आ तब ओहिके छानबीन होतै बुझली अहाँ डराउ नहि यदि बात सही है तब नहीं हम नहीं जाए कोन ठीक हो हमरा बच्चा सबके मारि देतै देखू तऽ ई कोई बात भेलै ओ देश में प्रशासन है कि नहीं प्रशासन सबके न्याय दियाबे है अहाँ चलू हमरा और संगे निवेदन दियौ एकटा बुझली जे एना एना हमरा बेटी भेल तऽ हमरा भगा देलक घर से नहीं नहीं हम अहाँ सबके दिक्कत कनिको नहीं करब अगर ज्यादा दिक्कत हम सब अहुओ से चलि जाइ छी तऽ देखू। खाली देख लिए तऽ अरे हमरा सबके दिक्कत के बात न है ओहनो हम सब एकटा संस्था चलबै छी बुझलियै ने आ एहन एहन चीज सबके तऽ हमसब खोजैत रहै छी देखियौ देश में बेटी पढ़ाओ बेटी बचाओ अभियान चलौने तऽ अहाँके बेटी भेलै ताहिके लेल अहाँके घरसँ निकालि देलक तऽ अहाँके तऽ आओरो जल्दी न्याय मिल जायत बुझलियै खाली अहाँ पुलिस तक पहुँचू अहाँ सब दूरे जायब कहूँ हमरा बच्चा के मारि देतै हम कोई कथू नहि करतै हमसब छियै ने चलू अहाँ हमरा संगे खाली नहि अहाँ जाउ। निवेदन देबै बुझलियै ने बाद बाकी जे चीज करतै से पुलिस करतै की चलू हाँ, सही बात है की चलू हमरा संग चलू चलू तऽ अहाँ हे भगवान, केहन केहन दिन हमरा तो देखा देला। ओहिठाम हमर बच्चो कनैत होइत, हम कामो छोड़िके नहि जा सकै छी। काम छोड़िके जायब तऽ पैसो नहि देत। हम तऽ कतहुसँ नहि छी, हम तऽ दुनू तरफसँ मरै छी। अच्छा ठीके है, सब ऊपरवलाके हाथमे, जे करतै से हेतै। मालिक, 15 दिन हो गेलै काम के, तनिका मनिका पैसा देते। कथी नाम है? फेकनी नाम है। 15 दिन भेल। 4500 रुपया। मालिक, ओ लक्ष्मण सर के राम विलास के 500 के रोज है आ हमरा 300 के रोज भेल है। तो वो तो 7 बजे के ड्यूटी करी ही नहीं, वो सब मरद है ना। तो अभी से खाना उना बना कर 10 बजे आ अबै छी आ कागज फाड़ित रहै छी। ओ सब मथबो बोइके ट्रको लोड करी है, तऽ ओ ओकरा तऽ 500 देबे करबै ने, तोरा 300 देबे करबू। नहि मालिक, एना नहि करू, हमरा पर दया करू मालिक। हमरा चारि चारि टा बच्चा है, हम बड मजबूर छी। तऽ जो ने कते हल्ला कयने छै, सब बच्चाके हम ठीका उठेने छियै। मालिक, कते हल्ला कयने छै, जो हमरा काम है या माथा पर तऽ नहि बोकै छी ने, ओ मथो बोकी ने। काम करैके है तऽ कर, आ नहि करैके तऽ काल्हिसँ नहि अइहे, काल्हि सब अपन घरे रहिए। एना नहि करू मालिक, हमरा काम से नहि निकालू, हम बड मजबूर छी। हम की करिए, मतलब ओ मर रही तऽ 500 रुपया मिलबे करतौ। तो जनानी छी, 10 बजे अबै छी खाना उना बना कऽ, आ ओ भोरेसँ खटिए, तऽ ओहिसँ बेसी रोज कबारने नहि मिलतै। नहि मालिक, घोर लगै छै, हमरा पर दया करू, हमरा चारि चारि टा बच्चा हब, एना नहि करू मालिक, दया करू हमरा पर। ओना नहि होतै, ओ रहबे करतै 300 रुपया 500 रुपया। करबे तऽ कर, आ नहि करबे तऽ जो घरे। काल्हिसँ नहि अइहे, हमरा कबारो बाद नहि अइहे, काल्हिसँ दोसर जगह काम खोज। अइयो आइ अहाँके तऽ काल्हिए हम निवेदन लिखबा देने रही, तऽ फेर अइए चलि एलियै। नहि गेलियै ओतऽ प्रशासनके लग जाइ चाही ने अहाँके घरे। नहि, से बात नहि है। ओहि हम एकटा कबारमे काम करै छलियै, सबके दै 500 के रोज आ हमरा दै 300 के रोज, तऽ ओहे कनिका जाके कनिका देखती, तऽ ओहि लग आयल छलियै। अहाँ कबारमे काम करै छी? हँ। कतेक रोज दै अहाँके? कबारमे काम करै छी तऽ हमरा 300 के रोज दै आ सब गोटाके 500 के रोज दै। एना केलक? कहै छै, बोलै छै हम महिला छी आ ओ सब मर्द है, पुरुष है, ताहि लागी बोलै छै हमरा 300 के रोज दैया आ ओकरा सबके 500 के रोज दैया। महिला और पुरुष के भेद विभाग करिए नहीं? से हम नहीं मालूम। ठीक है, हम उनको बता दै हमरा से साथी है, उनको बता दै चलै छै मुन। हाँ हेलो, हाँ नंदी सर, सुनल जाउ ने सर, महिला नहि रहै काल्हि अपना सब जे निवेदन लिखा देलियै। हाँ हाँ, हुनका एगो कष्ट आरो छै। हाँ, कष्ट ई छै कि ओ जे छै, हाँ, ओ कोनो कबारमे काम करै छलैए। ओकर कहनाम जे है जे पुरुष काम करै है ओहि जगह तऽ 500 रुपया दै है, महिलाके 300 दै है। हाँ, इएह बात है। हाँ, आउ ने तऽ चलै छी, ओहो हुनका न्याय दी, हुनका न्याय दिया दै छियै। आ ओकरा बाद जे है से प्रशासन, ओकरा बाद प्रशासनके लऽ जा कऽ ओकरा घरे चलती। हाँ, ओकरा सास ससुरके यहाँ ससुरामे। होतै, आबि जाउ। ल ल, हम बढ़ै छियै, हम ओहि ठाउँपर आबि जाउ अहाँ ओहि, तब साथे चलब। होतै? ल ल ल, ठीक है, चलू। एहिठाम काम करै छी? हँ, एहने काम करै छी। तऽ ई 15 दिन काम केने छल ने? हँ, 15 दिन। एकरा पैसा कम के दै छियै, पुरुष सबके 500 के दै छियै, एकरा 300 के देलियै जोड़ि कऽ। कम केला देलियै से ई सब खाना उना बना कऽ 12-1 बजे अबै छै, शाममे जाइ छै। मरद सब भोरेसँ काम करै छै, साँझमे जाइ छै, तऽ ओकरा सबके 500 दै छियै, एकरा सबके 300 दै छियै। लेडीज में आ जेंट्स में भेदभाव नहीं करियो, ई बढ़िया बात नहीं होइ छै की, बल्कि काम करबियो लेकिन पैसा दियो बराबर। भेदभाव तऽ ओना कभी तऽ नहिए भेलै। आ इहो सब आबू ने, भोरे के आबू, भोरे के आबू, शाममे जाउ, देखो सबके 500 मिलतै। पुरुष आ महिलामे भेदभाव एते कैला? विभेद नहि है, काम अनुसार तऽ पैसा है ने। विभेद केना भेलै? अहाँ सब ओ जते मर्द काम करतै बोकतै माथा पर, ओते महिला नहि बोक सकैए। नहि ओते बोकौ तऽ ओकरो सबके ओते मिलतै। देखू, हमरा अहाँके एगो सहयोग करऽ पड़तै महिलाके, कि महिला चाहै छै हम पुरुष सङ्गे कदम कदम से कदम मिलाके चलू, तऽ हमरा अहाँके सहयोग करऽ पड़तै हुनका। लेकिन ई तऽ कहै छै जे हम जते पुरुष सब काम करै छै ओते हमहूँ करै छी। बराबर काम करै छै तऽ टाइमली नहि अबै छै ने अहाँके। मतलब ईसब खाना बना उना कऽ 11-12 बजे अबै छै, ओसब भोरेके काम करै छै, तऽ ओहने फरक भऽ जेतै। आब अहाँके ई काम करतै, जते टाइम पुरुष सब काम करै छै ओते टाइम इहो करतै, लेकिन 500 के एकरो दियौ। गरीब आदमी छै, गरीब आदमी पर कनि विचारो करऽ पड़ै छै। तऽ भेदभाव तऽ नहि करबै, लेकिन ठीक है, अहाँ सब कहै छियै, प्रेस करै छियै तऽ दऽ दै छियै, लेकिन काल्हिसँ काम करतै तऽ भोरेके आबऽ पड़तै, तब 500 रुपया मिलतै, नहि तऽ 300 मिलतै। देखू, उनको कहना खराब नहि छै, काम तऽ ओकरो चाही ने, पैसा दै छै तऽ काम तऽ ओकरा चाही। तऽ अहूँ टाइम दियौ, जाहि टाइममे पुरुष सब अबै छै ओहि टाइममे अहूँ काम करबै, अहूँके 500 देतै, भेदभाव नहि करतै, ठीक छै ने? ठीक है, अहाँ सब प्रेस करै छियै तऽ 3000 रुपया हम आरो दऽ दै छियै, आ लेकिन भोरे के अयतै तऽ 500 मिलतै, नहि तऽ 300 मिलतै। काम करैके होतै तऽ करतै, नहि करैके होतै नहि करतै। ठीके छै, कनि आब कथी करबै, काम तऽ करऽ पड़तै। वास्तवमे उनको कहना खराब नहि छै, काम जब नहि करबै तऽ स्वाभाविक है पैसा कम देतै ने, लेकिन काम करियौ पैसा देतै, 500 के अहूँके देतै। अहाँके बुझायल भेदभाव, लेकिन हमरा हुनका हिसाबसँ नहि बुझायल जे भेदभाव भेलै। काम तऽ करऽ पड़तै, आखिरमे टाइम तऽ देबऽ पड़तै, है कि नहि? काल्हि से टाइमली अबियौ, काम करियौ, अहूँके 500 देतै, ठीक है? चलू। एकटा बात, लेकिन ई एना कऽ जे एहि कबारमे ओहि कबारमे काम कऽ कऽ एकरा सबके बाल बच्चाके अवस्था की होतै? एकर भविष्य खराब हो, एकर बाल बच्चाके भविष्य खराब हो। ओहि दुआरे हम कहै छी, हमरा विचारमे एकरा घरे चलू अपना। हँ, एकरा न्याय दियाबऽ पड़तै। हँ। एकरा साउस ससुरके जाके वहाँ देखऽ पड़तै। आखिरमे ओ सब तऽ गलती करने है ने, तऽ ई बात ओहो के 10 गो समाज रहतै तऽ ई बात सब बात भऽ जेतै ने, आ ओकरा न्याय दियोनाइ जरूरी छै। चलू ने, इनका घरे लऽ कऽ चलै छी, अकेला गायके वही चलै छी। हँ। नहि। देखू, अहाँ कते दिन एना कबारमे काम करब? एहिसँ अहाँ सबके बच्चा पर असर पड़तै कि नहि, से कहू तऽ? एहिसँ बढ़िआँ अहाँ चलू घरे, बुझलियै ने? अहाँके घरे हमसब चलै छी, ओहो 10 गो समाज है, सब बात राखि कऽ ओकरो सबके बात बुझऽ पड़तै। केकरो पर एना भेदभाव करतै महिला कहि कऽ, ई बात तऽ सब समाजमे बात बुझै छै ने, सब समाजमे बुझऽवला लोक होइ छै ने, अहाँके घरमे बुझऽवला नहि छै ने। बौआ, हम तऽ अहीं सब पर आसरा छी, हमरा तऽ कोइ सहारा नहि है। एहिठाम न्याय दिया देलियै, हमरा ससुरोमे न्याय दिया दू। हमरा बच्चाके भविष्य खराब भऽ जायत, हमरो नहि नीक लगैए ई सब करैमे। ठीके छै, हमसब जे जे करै छी ने, हमरा सब सङ्गे चलू अहाँ खाली, बुझलियै ने? आ केना कऽ न्याय दिअबऽ पड़तै, ओहि एक गाँव समाजके कहऽ पड़तै, की करऽ पड़तै हमसब करबै। पहिले तऽ हमसब जाकऽ कहबै, आ बात नहि बुझतै तऽ ओकरो उपाय है ने। चलू। समस्या के समाधान होबे करतै। चट मंगनी पात बिया तै जिंदगी होई छै तबाह, चट मंगनी पात बिया। मंगनी पट बिया।